हम सहयोगी से कहबनि जे कनि एक रत्ती जे हमर सबके मिथिलाके जे तकनीक सब छै, निंजा तकनीको एहिके आगू फेल भऽ जेतै। देख लियौ जे दुनू दाइके आपसमे आँचर बान्हि देल गेलनि हेँ जे हरेथिन नहि, तैयो हरा गेल छै। हँ बाबू, हरा गेल छलियै। डर नहि भेलै फेर हरा गेलियै एते भीड़मे? डर नहि भेल, सबके कहलियनि हँ पुलिस थानामे। हँ, तऽ हमरा सामने अहाँ सब भेट गेलियनि हेँ। हँ, तैँ ने। पैर दुखाइ छै? पैर तऽ दुखाइ छै, सब चीज दुखाइ छै, पैर हाथ ता सब। तैयो स्नान करबै? हँ हँ, करबै, कोनो हालतमे करबै। धर्म कहै छै, धर्म करैत नहि हुए हन आ छै, तैयो नहि छोड़ी धर्मक बनि। तीर्थ लए किछु कहियौ ने, पुरान आ मोदी बूढ़ी लिए की केलकै? बुढ़वा सब लिए आँय? मोदी बूढ़ी लेलखिन किछु नहि, अपन रुपैआ कमाइके लेल केलकै। आ एते बड़का जे तीर्थ बना जे मोदी बनेबतौ आ जोगी तऽ किछु कऽ दैतौ। प्रयागराज में छी और लगातार जे मैथिल सब अपना मधुबनी जिला, दरभंगा, समस्तीपुर सब जिला सबसँ लोक सब आबि रहल छथि, आ हमरा सब कोशिश कऽ रहल छी जे हुनका सबसँ बात करी और जनबाक कोशिश करियनि जे की केना एलथि है, कतेक दूर चलऽ पड़लनि है या फिर कतेक दिनका एतऽ रहबाक हुनकर सबके प्लान छनि। कतऽसँ एलियै कका? हमर नाम उग्रमोहन झा भेल, हम दिल्लीसँ आबि रहल छी। दिल्ली से? हँ। ट्रेनके हालत बिल्कुल खराब अछि। टी टी हजार हजार रुपया लेके एकटा सीट दै छै, खूब कमाइया। बेड रोलवला ओहिना कमाइया। कैंटीनवला 1000 रुपैआमे सीट बेचैया, कहै छै जो करना है कर लो। टी टीओ कहैया पर्ची नहीं देंगे, जो करना है कर लो। ये समस्या टी टी बोल रहा है, ये समस्या है। मैथिली में, मैथिली। ये समस्या है, ट्रेन का समस्या बिल्कुल खराब है। मैथिली, अपने अपने भाषा में। हाँ, ट्रेनके समस्या बिल्कुल खराब अछि। यात्रीके बहुत असुविधा भऽ रहल छै। टी टी लूटि रहल छै पाइ, एक टिकट पर 1000 टिकट। टिकट नहि करेने छलियै? नहि, टिकट हमरा जनरल बोगी अथीके छलै, स्लीपर क्लासके रिजर्वेशन छलै, ओहिमे नहि चढ़ि पेलहुँ तऽ हम ए सी वलामे चढ़ि गेलियै। तऽ ठीक, तऽ ई अहाँ न्यायिक रूपे गलत केलियै ने। लेकिन आओर बिना टिकट वलाके 1000 टाकामे कोना सीट दऽ देलकै बिना पर्चीके? अभी अहाँके बुझल हैत, भऽ सकैए ओकरोसँ लेने होय। आ नहि, जखन नहि लेलकै, हमरा सामने देखियौ, कहै छी। जखन टिकट नहि छै तहन तऽ फेर अहाँके अडंड दऽ कऽ आबैहे पड़त। आब एतऽ जे एलियै या स्टेशनके बाद से कते किलोमीटर चलऽ पड़ल? लगभग 10 किलोमीटर चललहुँ हँ। पैर दुखाइ छै? पैर खूब दुखाइए। मोन एखनो छै? एखनो तऽ संगम दूर। मोन एखनो अछि जे मतलब गंगा जी के स्नान करी, एखनो दूर छै। जाहिमे 2 आदमी हमर भी खो गेल छलथि हँ, तऽ हुनका जे छै से भेट गेलथि हँ, वएह बूढ़ आदमी छथि। आब हमसब इएह सोचै छी जे कहुना जे छै से गंगा स्नान करी आ एहि भीड़सँ जे छै से कहुना मुक्त भऽ कऽ अपन अपन जतऽसँ आयल छी गाँवसँ घर जाइ। हँ, दुनू गोटा भेट गेलथि? हँ हँ, दुनू गोटा भेट गेलथि। कतऽसँ एलियै? हम बिहारसँ, मधुबनी जिलासँ। कोन गाँव? हर्री, हर्री गाँवसँ। हर्री गाँवसँ। एते किलोमीटर जे एखन चलि कऽ एलियै ये स्टेशनसँ, एहिके बादो एखनो 2-3 किलोमीटर चलबाक छै, तऽ पैर दुखा रहल छै? स्नान हेतै? खाइते यऽ कि, लेकिन की करबै, चल जेनाइ तऽ छैहे। स्नान लेकिन करबै? स्नान करबै, चाहे जे हेतै, आब की करबै। हेतै। हँ। आँय? पुरान के लिए कहाँ दै छियै? कथी? बूढ़ पुरान के लिए गाड़ी कहाँ छै? अच्छा, बूढ़ पुरान के लेल गाड़ी? हाँ। गाड़ी तऽ ककरो लेल नहि छै दादी, सब लेल बंद कऽ आब देलकै। कहू जे बूढ़ पुरान के हेतै जे प्रयाग नहाय तऽ कोना नहि हेतै? तऽ जखन पुलिसवा सबके टोपी पर चढ़तै। आब जखन तीर्थ करबै तहन तऽ मेहनत करऽ पड़तै ने। हँ, से तऽ करै छियै, की कहबै, ओना मासी ढंग। देखियौ, दादी कहलथि जे बूढ़ पुरान लए गाड़ी किया नहि छै, तऽ गाड़ी तऽ सब लेल बंद कऽ देल गेल छै। जाहि तरहके भीड़ छै, प्रशासनोके मजबूरी छनि, अगर नहि बंद करथिन तऽ इएह लोक सबके अगर कोनो गाड़ीसँ ठोकर लागि जेतनि तऽ फेर इएह लोक प्रशासन पर सवाल उठेथिन। ई अपना जगह छै, लेकिन दाइयोके बात अपना जगह छनि जे तीर्थ तऽ करबाक छै लेकिन चलबाक छै। हम सहयोगीसँ कहबनि जे कनि एक रत्ती जे हमर सबके मिथिलाके जे तकनीक सब छै, निंजा तकनीको एहिके आगू फेल भऽ जेतै। देख लियौ जे दुनू दाइके आपसमे आँचर बान्हि देल गेलनि हेँ जे हरेथिन नहि, तैयो हरा गेल छै। हँ बाबू, हरा गेल छलियै। डर नहि भेलै फेर हरा गेलियै एते भीड़मे? डर नहि भेल, सबके कहलियनि हँ पुलिस थानामे। हँ, तऽ हमरा सामने अहाँ सब भेट गेलियनि हँ। हँ, तैँ ने। पैर दुखाइ छै? पैर तऽ दुखाइ छै, सब चीज दुखाइ छै, पैर हाथ ता सब। तैयो स्नान करबै? हँ हँ, करबै, कोनो हालतमे करबै। धर्म कहै छै, धर्म करैत नहि हुए हन आ छै, तैयो नहि छोड़ी धर्मक बनि। धर्म कोना छोड़ि देबै? आँय? हँ। तऽ कते गोटा आयल छियै अहाँ सब पूरा परिवार? हम 16 आदमी आयल छियै। 16 आदमी सँ। बस अपना जे परिवार सब छी से एक संगे रहि कऽ आरामसँ जाउ। सब छै, बहुत गोटे छथिन, भीड़ छै, लेकिन पहुँच जेबे करबै। आ भीड़ छै तऽ की कतबो किछु केलियै तैयो हराइए गेलियै। नहि तऽ आब एकदम हाथ पकड़ि कऽ चलब। कतेक अहाँ सब मास करऽ लए नहि ने आयल छी? अहाँ सब तहन तऽ पहिले अबितियै। हँ, पहिले अबितियै। आइ काल्हि स्नान कऽ कऽ चलि जेबै? हँ, नहि, कनि जेबै अयोध्यो, कनि काशी प्रयाग। कोन कोन जगह घुमबै दादी? काशी विश्वनाथ अयोध्या जहाँ छै तहाँ सौंसे घुमबै। सबटा तीर्थ करबै? हँ, करबै। सुनलियनि हेँ जे काशी विश्वनाथ अयोध्या इहो सब जेतथि। आओर सबसँ बड़का बात छै, जखन एहन तरहक तीर्थ आबऽ पड़ै छै तऽ कष्ट तऽ हेबे करतै, कियाकि एतेक लोक छै आओर जखन कंट्रोल करऽ पड़तै प्रशासनके एही तरहसँ हेतै। गाड़ी अगर एक गोटा लए उपलब्ध करेथिन तऽ दादी सन सन बहुत गोटे बूढ़ आयल छथिन एतऽ तीर्थ स्नान करऽ लए, तऽ कष्ट उठाए कऽ आबऽ पड़तै। लेकिन सबसँ नीक बात छै जे हमरा सबके अपन गाम, अपना जिलाके लोक सब भेट रहल छथि, तऽ हमसब कोशिश कऽ रहल छी जे ओसब केना। हँ, देखियौ, कहि रहल छथि दादी जे सुनू, हमर फोटो लिअ, तऽ किछु कहबो करियौ ने। हँ, कहै तऽ छी। नहि, एहि तीर्थ लए किछु कहियौ ने, पुरान योगी आ मोदी बूढ़ी लिए के केलकै? बुढ़वा सब लिए आँय? मोदी बूढ़ी लेलखिन? किछु नहि, अपन रुपैआ कमाइके लेल केलकै। आ एते बड़का जे तीर्थ हमरा बना सबके जे मोदी बनेबतौ आ जोगी तऽ किछु कऽ दैतौ। अहाँ किछु कऽ दैतियै? हँ। अच्छा दाइ, ई सब छोड़ू, अपना सबके जे पाबनि छै आओर जे तीर्थ एलियै या ओहिसँ जुड़ल किछु पुरान बात कहियौ जे लोकके सुनऽमे नीक छै। चतुर्दशी, लेकिन हमरा नहि कयल भेल। हम गोर लगै छनि, हम सब चीज मिलल हा खा लेब। पैरे चलऽ दुआरे? हँ। नहि केलियै आइ चतुर्थी? नहि, हम नहि केलहुँ चतुर्दशी, आइ नहि केलियै। नहि, आब हमरा मुँह लग किया दै छै? की कहबै? अहीं कहलियै हमर फोटो लिअ, तऽ हम अहाँके मुँह लग दै छलहुँ। तऽ हमर फोटो तऽ भऽ गेल हँ, ताहिमे आबि गेल। देख सकै छियै जे इएह जे छै ने सबसँ नीक चीज छै हमर सबके जगहके, आओर इएह सब हमसब कोशिश कऽ रहल छी जे वीडियोमे कैप्चर करी, आओर जे प्रयाग नहि आयल छी ओ सब अपना गामके लोक सबसँ सेहो हमर सबके चैनलके माध्यमसँ भेंट करी, आओर लगातार एहन वीडियो अपने लोकनिके भेटैत रहत। बनल रहू मिथिला मिररके संग। नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।